टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी प्रभु परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब यिर्मयाह के पोथी के 20 अध्याय सँ लऽ कऽ 22 अध्याय धरि देखब। एकर अर्थ यह भेलैक कि 3 अध्याय के देखब। ई तीनों अध्याय बड गंभीर अध्याय अछि। एहिमे यिर्मयाह के संगे परमेश्वर गप कऽ रहल छथि। तहन खूब मनासँ, खूब विश्वास कऽ कऽ आ खूब प्रेमसँ परमेश्वरक वचनक अध्ययन करब। हमरा सब एहिठाम एहि तरह देखै छी। आ जहन यिर्मयाह तोपेत जाकऽ सुराहीके तोड़ि देलनि, जेनाकि परमेश्वर हुनका आज्ञा देने छलाह, एहि बातसँ ओ ई समाद दऽ रहल छलाह जे यहूदाक दासत्वमे जयबाक छनि। योशियाह महान राजा आ दयालु राजा मरि गेल छलाह। हुनका बाद लगातार 3 राजा भेलाह, यहोआहाज, यहोयाकीम और सिदकिय्याह, जे यहूदा के आखिरी राजा सेहो भेल छलाह। अखन जे राजा राजगद्दी पर विराजमान छलाह ओ सब में सँ खराब और कमजोर राजा छलाह। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम ऐतिहासिक पृष्ठभूमि के देखलहुँ हेँ, जाहि बातक एहिठाम यिर्मयाह बता रहल छथि। आ ई हुनके राजकाल में भेल रहनि। हुनके काल में ओ सब बेबीलोनक दासत्व में सेहो गेल रहथि। जाहि बातक भविष्यवाणी यिर्मयाह कयने रहथि ओ हुअ बला अब छलैक। अब हमरा सब देखब जे यिर्मयाहक सेवाक काज में उम्हरो जिंदगी में एकटा बदलाव आबैत अछि। आ जहन ओ परमेश्वरक वचन दैत छलाह ओ बड मजबूत रहथि आ बड आत्मबल हुनका संगे रहनि, मुदा व्यक्तिगत रूपेँ ओ अपन जिंदगी में बड कोमल हृदयक मनुख छथि आर बहुत कमजोर सेहो छथि। आ जहन हुनक प्रिय दोस्त योशियाक मृत्यु भऽ गेल रहनि, जे यहूदा प्रदेश के राजा सेहो रहथि, एहि वृत्तान्तक इतिहासक हमरा लोकनि इतिहासक पोथी में सेहो देख सकैत छी। इतिहासक पोथी कहैत अछि कि यिर्मयाह बड भोर में आबि कऽ अपन दोस्तक लेल, अपन जे राजा दोख हुनक रहनि हुनका लेल बड ओ पीड़ित भऽ कऽ कानैत रहथि। एकर अर्थ यैह भेलै कि यिर्मयाह के मन अपन दोस्तक लग कहियो कहियो जाइत रहनि, ओ बड निराश भऽ जाइत छलाह, किएक तऽ हुनका सँ हुनका बड प्रेम रहनि। दुष्ट राजा योशियाह के एहि बात सँ कोनो प्रयोजन नहि छलनि, जेना कि हमरा लोकनि आजुओ के युग में देखैत छी कि जँ केकरो केओ तिरस्कृत करैत अछि तऽ हुनका बड मोन लागैत छनि आ हुनका विषय में सबठाम ओ गप पसारैत छथि कि देखियो अमुक मनुख के अमुक मनुख खूब नीक सँ तिरस्कृत कऽ देलनि। मुदा ओ व्यक्तिगत रूप में कहियो प्रताड़ित नहि कयल गेल छलाह। आ जेना हमरा सब आब अध्याय 20 में एहि बातक देखब, अर्थात एहि 20 अध्याय में हुनक व्यक्तिगत प्रताड़ना के विषय में सेहो हमरा लोकनि देखैत छी जे हुनक व्यक्तिगत प्रताड़ना दैहिक आर मानसिक रूपेँ अछि जे हुनका कयल गेलनि। एहि बातक हमरा लोकनि वृत्तांत एहिठाम 20 अध्याय में देखैत छी। दुखक घड़ी में यिर्मयाह के प्रलाप। आ जहन यिर्मयाह ई भविष्यवाणी कऽ रहल छलाह तहन इम्मेरक पुत पशुहूर, जे याचक और प्रभुक भवनक प्रधान रखवाला छलाह, ओ ई सब सुनलाह। तैं पशहूर यिर्मयाह भविष्यवक्ता के मारलखिन और हुनका ओहि काठ में डालि देलखिन जे प्रभुक भवनक ऊपर बेन्यामीनक फाटक में लागल छलैक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 20 अध्याय तकर 1 और 2 पद में। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी यिर्मयाह के दैहिक प्रताड़ना के विषय में जे व्यक्तिगत रूपे हुनका भेटल रहनि। आजुक युग में परमेश्वरक वचन एहि बातसँ प्रताड़ित भऽ रहल अछि कि जँ अहाँ केकरो प्रभु यीशु मसीहके विषयमे बतेबैक तऽ ओ अहाँके प्रताड़ना देनाइ आरम्भ कऽ देत। भऽ सकैत छै कि ओ अहाँसँ अर्थात अहाँक दिस बड़ घृणित भावसँ देखताह। आजुक युगमे जतेक मसीही मण्डली सभ छथि सेहो बहुत बेर प्रभुक वचनक बहुत रूपेँ नहि बता सकैत छथि। सोझ गपमे निरन्तर लगातार सत रूपेँ नहि बता सकैत छथि किएक तँ हुनका मोनमे एहि बातक डर रहैत छनि कि बतायब तँ लोक की कहत। हुनका सभक मध्यमे भाइचाराके अभाव भऽ गेल छनि आर ओ सभ भाइचाराके प्रेमक बिसरा गेल छथि अर्थात ओ सभ गमा चुकल छथि। यिर्मयाहक दैहिक यातना जे एहि काल हुनका भेटल रहनि एहि तरहके धार्मिकताके भावके प्रतिकूल प्रसारित कए गेल गेल भावनाक एकटा स्वरूपात्मक विवरण छल। भिनसरमे जहन पशुहर क काठमे सँ निकालवलथि तहन यिर्मयाह हुनकासँ कहलनि, प्रभु अहाँक नाम पशहूर नहि मुदा मागेउर मिसाबीब राखने छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी 20 अध्याय तकर 3 पदमे देख सकैत छी। मागोर मिर्साबीब ई एकटा एहन नाम अछि एकर अर्थ होइत अछि चीर फाड़ करऽवला। हर बातमे ओ सब ठाम यिर्मयाहके पशु हारसँ कहलनि ओहिठाम काठमे जहन हुनका एहि तरहक प्रताड़ना देबल गेलनि तहन हुनका एकटा नव नाम देलकै। अब हमरा सब 4 पदक दिस अपन मनक लऽ जायब। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ पद 4 के देखियौक। किएक तऽ प्रभु एना बाजने छथि, देखियौक, हम अहाँक अहींक लेल और अहाँक समस्त मितक लेल सेहो भयक कारण ठहरायब। ओ अपन शत्रुक तलवार सँ अहाँक देखतहिये वध कयल जेताह आर हम समस्त यहूदीके बेबीलोनक राजाक वशमे कऽ देब। ओ हुनका सभके बन्धुआ बना कऽ बेबीलोन लऽ जेताह आर तरवारसँ हुनका मारि देथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी 20 अध्याय तकर 4 पदमे देखैत छी। यिर्मयाह एहिठाम पुनः इस्राएली सबके भविष्यवाणी कऽ रहल छथि कि अहाँ सभक संगे की होबयवला अछि। आब ई भविष्यवाणी एहिठाम यिर्मयाहके छनि आर ई भविष्यवाणी पर ओ बेर बेर जोर दऽ कऽ बाजि रहल छथि। एहि पर ओ बेर बेर कहै छथिन कि अहाँ सब सावधान भऽ जाउ किएक तऽ ई घटना होबयवला अछि। अर्थात ई घटना अहाँ सभक जिंदगी में घटयवला अछि। यिर्मयाह एहि घटनाके बड़ हृदयसँ सोचि कऽ कानि रहल छथि। एक बेर आर ध्यान दियौक, यिर्मयाह एहि घटनाक विषयमे सोचि कऽ अपन हृदयमे कानि रहल छथि। ओ ई सब सोचि कऽ बड़ द्रवित भऽ रहल छथि जे ओ बड़ विचित्र अवस्थामे आबि गेल छथिन और अपन हृदयसँ ओ दुख व्यक्त कऽ रहल छथि। किएक तऽ ओ बड़ निराश छथि, हुनका हाथमे किछु नहि छनि। यिर्मयाहक पोथी 20 अध्याय तकर 9 पद जँ अहाँ देखबैक तऽ एहि बातक अहाँ देख सकैत छी। आ जँ हम ई बाजी जे एकर चर्चा हमर ही करब वा नहि हुनका नामसँ बाजब तहन हमर हृदयक एहन दशा भऽ जायत मानियोक हमर हाड़मे एहन धन्ध आगि लागि गेल अछि आर हम अपनाके रोकैत रोकैत थाकि गेलहुँ हेँ मुदा हमरासँ रहल नहि जाइत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 20 अध्याय तकर 9 पदमे। यिर्मयाह जे बाजि रहल छथि जे ओ तऽ ई छै कि ओ हुनक हृदयक वेदना बढ़ल जा रहल छनि आ जे किछु हमरा लेल इंतजाम कयल गेल अछि ओ तऽ अछि धार्मिक अगुआक चाल आ ओ चाहैत छथि कि हमरा लेल जतेक बातक नियुक्ति राजा कऽ देने छथि ओ नीक नहि लागैत अछि। एहि बातसँ यिर्मयाह बड़ दुखित छथि कि हुनक लोग दासत्वमे जायवला छथिन। आर यिर्मयाह एहि कथाके बुझि रहल छथि जे प्रभुक वचनक प्रचार बड़ आवश्यक अछि जाहिसँ मनुख जातिके उद्धार भेटैक। यिर्मयाहके हृदयमे एकटा आत्मिक लड़ाई चलि रहल छनि आ जे यिर्मयाहके एहिठाम आबि कऽ एहि बातक हमरा लोकनि देखैत छी आ एहि बातक ओहिठाम बाजि रहल छथिन। एहि तरहक काज योना कयने छलाह, अयूब कयने रहथि। अहाँ एहि बातक पवित्र पोथीमे देख सकैत छी। ओ एकटा एहि तरहक गीत गाबैत छथि कि हमर लोकक मोनमे शान्ति आबनि, मुदा हुनक शान्ति नहि भेटलनि। सोझ गपमे मुदा हुनका शान्ति नहि भेटलनि। ई तऽ धार्मिक लोकक साजिश रहनि। बहुत लोग एहि गीतक गाबैत छलाह। यिर्मयाह सुनाबियौक, प्रभुक लेल गाउ आर प्रभुक स्तुति करू, किएक तो गरीब लोकक प्राणक कुकर्मीक हाथसँ बचौलथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 20 अध्याय आ तकर 13 पदमे। श्रापित हुएक ओहि दिनक जाहि दिनमे हम जन्म नेने छलहुँ हेँ आ जाहि दिनमे हमर माय हमरा जन्म देने छलीह, ओ धन्य नहि हुएक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 20 अध्याय आ तकर 14 पदमे। एहि बातक अयूब अपना जिनगीमे कहैत छथि, ओ बड़ दुखित भऽ गेल छलाह। यिर्मयाह अपन जन्मेक श्रापित मानैत छथि। हुनक हृदय बड़ द्रवित भऽ गेल छनि, किएक हुनक लोग एहि तरहके अवस्थामे आबि गेल छथि। सोझ गपमे जँ हम बाजी तऽ यिर्मयाहके अपन लोकसँ बड़ प्रेम रहनि, तेँ हुनक मन बहुत बहुत बेसी द्रवित भऽ गेल छनि। हम किएक उत्पात आर शोक भोगबाक लेल जन्म लेलहुँ हेँ, जे हम अपन जिनगीमे परिश्रम आर दुख के देखी आ अपन दिनक नाम धराईमे काटी। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 20 अध्याय तकर 18 पदमे। ध्यान दियौक, ई बड पुरान कथा अछि। हम किएक जन्म लेलहुँ हेँ? एलिशा एहि भावक देखैत छथि, एहि तरह ओहि बातक कहैत छथि। ओ सतावल गेल छलाह, हुनका दुख भेल छलनि। एहि बातक हमरा लोकनि पहिल राजाक पोथी 19 अध्याय तकर 4 पदमे देख सकैत छी। श्रोता मित्र, एहि तरहक अभिव्यक्ति अयूब कयने रहथि। एहि तरहक भविष्यवाणी 21 अध्यायसँ लऽ कऽ 29 अध्याय धरि अछि। ओ भविष्यवाणी सिदिकिया राजाक कालमे भेल छलैक, जे यहूदाक अन्तिम राजा छलाह। एहिसँ अहाँके बाइबिलोके ज्ञान हैत कि सिदिकियाक राजाक कालमे ई बात घटल रहनि। ओ यहूदाके अन्तिम राजा छलाह आर ई बात यरूशलेमक विनाशक काल धरि लऽ अनैत अछि। 21 अध्याय आर 22 अध्यायमे यिर्मयाहक बड हृदय विदारक समादक हमरा लोकनि देख रहल छी। दुष्ट राजा पर एहि तरहक दण्ड कोना कऽ आबैक, ई बात ओ विचार कऽ रहल छथि। ई वचन प्रभुक दिससँ यिर्मयाहक लगमे ओहि कालमे पहुँचल जहन सिदकिय्याह राजा ने हुनका लग मिलिकियाक पुत पशहूर और मासेयाह याजकक पुत सपन्याहक हाथे ई समाद पठौलथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 21 अध्याय तकर 1 पदमे। आब आगाँ हमरा सब पद 2 के सेहो देख लेब, तहन एहि पर विचार करब। हमरा हेतु प्रभुसँ बुझियौक, किएक तऽ बेबीलोनक राजा नबूकदनेस्सर हमरा प्रतिपक्षमे युद्ध कऽ रहल छथि। कदाचित प्रभु हमरासँ अपन समस्त आश्चर्य कर्मक अनुसार एहन व्यवहार करैत जे ओ हमरा लगमे उठि जाइक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 21 अध्याय तकर 2 पदमे। ई बात बड रुचिकर अछि जे जहन सिदकिय्याह वास्तविक समस्यामे आबि गेलाह तहन ओ प्रभुक दास यिर्मयाह जे प्रभुक वचन दैत छलाह हुनका लगमे बजाओल गेलनि आ ओ पशुहरक द्वारा ओतऽ धरि पहुँचबाक प्रयास कयने रहथि। ओ बड नीक व्यवस्था हम कहब कि नहि छल। सिदकिय्याह यिर्मयाहक पासमे आबैत छथि, मुदा हुनका एहिठाम किछु आराम नहि भेटैत छनि। ओ बजलाह जे नबूकदनेस्सर आबि रहल छथि और ओ आबि कऽ नगरि कऽ बर्बाद कऽ देताह। जाबे धरि अहाँ प्रभुक लग घुरि कऽ नहि आबैत छी ताबे धरि ई काज एहिठाम होइत रहतैक। बड गम्भीर विषय अछि। जाबे धरि अहाँ वा हम प्रभुक लगमे घुरि कऽ नहि आयब, हमरा सभक जीवनमे प्रताड़ना, हमरा सभक जीवनमे दुःख, हमरा सभक जीवनमे तकलीफ, हमरा सभक जीवनमे व्यामोह आबैत रहतैक। यिर्मयाहक पोथी 21 अध्याय तकर 8 पद एहि तरह कहैत अछि, आर एहि प्रजाक लोकसँ बाजियौक जे प्रभु एना कहैत छथि, देखियौक हम अहाँक सन्मुखमे जिनगीक बाट आर मृत्युक बाट सेहो बताबैत छी। आर यैह बात परमेश्वर आजुक दिनमे अहाँसँ बता रहल छथि, हमरासँ बता रहल छथि कि जिनगीक बाट उद्धार अछि आ उद्धार प्रभु यीशु मसीहसँ अछि वा हुनके मात्र सम्भव छनि। सोझ गपमे उद्धार मात्र प्रभु यीशु मसीहसँ सम्भव छनि। ओ अपनाके अर्थात अहाँक वा हमरा अपन पूत बनेबाक इच्छा राखैत छथि, तेँ एहि खातिर ओ मनुखक देही धारण कऽ कऽ एहि संसारमे आयल रहथि। आब यहूदाक लोकक सन्मुखमे दुष्ट कथा चलि रहल अछि आ अहाँ सब बेबीलोनक राजाक सन्मुखमे आत्मसमर्पण करू आ नहि तऽ मारल जाउ। प्रभु अपन काज कऽ रहल छथि, अपन बातक बता रहल छथि यिर्मयाक माध्यमसँ, मुदा ओतऽक लोक यिर्मयाके बातक ऊपर विश्वास नहि कऽ रहल छथिन। आ जे केओ एहि नगरमे रहत ओ तरवार, महगी आर मरीसँ मरताह, मुदा जे केओ निकलि कऽ ओहि कासिदक लगमे जे अहाँकेँ घेर रहल छथि भागि जायत तऽ ओ जीवित रहताह और ओकर प्राण बचि जेतनि। किएक तऽ प्रभुक ई वाणी अछि जे हम एहि नगरके और अपन मुख भलाइक लेल नहि मुदा बुराइएक लेल कयने छी। ई बेबीलोनक राजाक वशमे पड़ि जेताह आरो हुनका सभके फुकबा देथिन। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी एकैसम अध्यायके 9 पदमे आर 10 पदमे। राजा सिदकिय्याह एहि बातक स्पष्टतासँ हुनका बाजि रहल छथि, किएक तँ हुनका मोनमे ई बात स्पष्टताक साथ एहिठाम बखानित कयल गेल छनि। अध्याय 22 क हमरा लोकनि किछु देखब। यहोयाकीमक न्याय के विषय में हमरा लोकनि एहिठाम 22म अध्याय में देखैत छी। अध्याय 22 में बड़ कठिन बा दुखक बात बताओल गेल अछि। न्याय के समा देवल गेल अछि। ई तऽ ओहि न्याय सँ बेसी कठिन अछि जे परमेश्वर केनक ऊपर कयने छलाह आ प्रभु यीशु द्वारा यहूदा पर। ई बड भयानक छल आर ई पवित्र बाइबिलक के महत्वपूर्ण भविष्यवाणी में सँ एक भविष्यवाणी अछि। पहिने के पुत कोन्याह पर अब यहोयाकीनक ऊपर होइक न्याय, अर्थात पिता यहोआकीन कक संगे सब जाइत छनि। ओ बड खतरनाक शासक छलाह, मुदा हुनका काल में समृद्धि त रहैक। धनिक और धनिक भेल जा रहल छलाह आ गरीब और बेसी गरीब भेल जा रहल छलाह। एहिठाम अहाँ बाजि सकैत छी कि परमेश्वरक समाद हुनका सभक कानमे नहि पहुँचैत रहनि। जँ पहुँचतैयो रहनि तऽ ओ सभ एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत रहथि। वचन लोककेँ मजगूत करैत अछि, लोककेँ जिनगी दैत अछि, वचन लोककेँ गरीब नहि करैत अछि, कमजोर नहि करैत अछि। ध्यान देबाक तथ्य अछि कि हमरा सब एहि बातक ऊपर विचार करी जे हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देख रहल छी। नवा नियमक पोथीमे एहि बातक छोड़ल जा रहल अछि कि अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करियौक, गंभीरतासँ एहि समादक सुनियौक। हुनका ऊपर हाय जे अपन बाड़ीक अधर्मीसँ और अपन उपरौठी कोठलीक अन्यायसँ बनाबैत छथि। जे अपन पड़ोसीसँ बेगारीमे काज कराबैत छथि आर हुनक मजूरी नहि दैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 22म अध्यायके 13म पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ देखियौक। लोक गलत तरीका अपना कऽ धनिक भेल जा रहल छथि आ गरीबक मजदूरी नहि भेटैत छनि। ओ कहैत छथि, हम अपना लेल नम्हर और चौड़ा घर और हवादार कोठा के बना लेब और ओ झरोखा के बना कऽ हुनका देवदारक लकड़ी सँ पलटि देब और सिनूर सँ रंग दैत छथि। आ जँ देवदारक लकड़ीक अभिलाषी छी, किएक एहि रीति सँ अहाँक राज्य स्थिर रहत। देखियौक, अहाँक पिता न्यायी और धर्मक काज करैत छलाह और ओ खाइत पियैत और दुख सँ रहैत छलाह। यिर्मयाहक पोथी के अहाँ जँ देखबैक तऽ एहिठाम पायब 22म अध्याय के 14म और 15म पद में एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छैक। हे पिता, यिर्मयाह योशियाक दिस ई इशारा कऽ कऽ बाजि रहल छथि। ओ राजा छलाह, मुदा ओ नीक छथि। ओ एहि कारणे सुख सँ रहैत छलाह किएक तँ ओ दीन दरिद्र लोकक न्याय चुकाबैत छलाह। की एहि तरहक ज्ञान रखनाइ नहि अछि? प्रभु यक ई वाणी छनि। मुदा अहाँ खाली अपने लाभक बता कऽ दोसर गपमे, मुदा अहाँ खाली अपने लाभक बातक देखैत छी और निर्दोखक हत्या करौनाइ और अन्हेर और उपद्रव करऽ मे अपन मोनक नजरि लगाबैत छी। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ 22म अध्याय के 16म आर 17म पद मे। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी खाली अनेरेक दिस, खाली अन्यायेक दिस जँ राजा ध्यान लगा रहल छथि तऽ हुनक राज सर्वनाश भऽ जेतनि, हुनक राज नहि चलतनि, किएक तऽ ई प्रभु के नियमक विरुद्ध बात अछि। योशियाह अपन लोकक बड़ न्याय करयवला छलाह। ओ लोकक सहायता करैत छलाह। यहोयाकीमक दिनमे गरीब आओर गरीब, धनिक आओर धनिक होइत जाय रहल छलाह। ई एकटा बड़ गंभीरताक विषय छल। प्रभुक ई वाणी अछि, हमर जिनगीक सौगंध, किएक ने यहोयाकीमक पुत यहूदाक राजा केनया हमर दहिना हाथक अंगूठी अंगूठियो जँ होइत तऽ एहिक बादो हम उतारि फेकतहुँ हेँ। हम अहाँके अहीँके खोजि कऽ हाथ और जिनकासँ अहाँ डेराइत छी हुनक, अर्थात बेबीलोनक राजा नबूकदनेस्सर के दिसक हाथमे कऽ देब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी यिर्मयाहक पोथी 22 अध्याय 24 पदमे आर 25 पदमे। कोनेह यहोयाकीम छथि, ओ हुनका यहोयाकीनक सेहो कहल जाइत छनि। यहोवा हुनका केनेह कहैत छथिन, किएक तँ हमरा ओहि आदमीक संगे तुलना नहि करू। ओ तऽ आदमी नहि छलाह, किएक तऽ हुनक मोन आदमीक अब नहि बचि गेल रहनि। दोसर गपमे हुनक मोन एकटा राजाक मोन अब नहि छलनि। एहि बातक एहिठाम तृतीयक रूपेँ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, जकर तुलनात्मक वर्णन हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे देख रहलहुँ हेँ। कि ई पुरुख केनिया टूटल आर तुच्छ बासन छथि? एक बेर आर ध्यान दियौक। कि ई पुरुख कोनियाह टूटल और तुच्छ बासन छथि? केओ निकम्मा बर्तन छथि? फेरो ओ वंश समेत अनजान देश मे किएक निकाल कऽ फेंक देबल गेलाह? हे धरती, हे धरती, आगाँ सुनियौक, एना कहैत छथिन परमेश्वरक वचन, हे धरती, हे धरती, प्रभुक वचनक सुनू। यैह बात प्रभु आजुक दिन अहाँक बा हमरा बाजि रहल छथि कि हे लोक सब, हे हमर अपन लोक सब, हमर वचनक सुनू। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एहि पोथी के अर्थात यिर्मयाक पोथी के 22 अध्याय के 24 पद में और 25 पद में देखैत छी। अहाँ हमरा संगे 25 पद के देखियौक। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, हे धरती, हे धरती, प्रभुक वचनक सुनू। प्रभु एना कहैत छथि, एहि पुरुखक निर्वंश लिखू, हुनक जिनगीक काल नीकसँ नहि बिततनि, आर नहि हुनक वंशमे सँ केओ भाग्यवान भऽ कऽ दाऊदक गद्दी पर विराजमान भऽ जेताह। यहूदा सभक ऊपर प्रभुता ओ करताह, ई बात हुनका जिनगीमे नहि होइतनि। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाक पोथी 22 अध्याय आ तकर 25 पदमे देखैत छी। परमेश्वर हुनका गवाहीमे सम्पूर्ण अर्थक बता दैत छथिन, किएक तँ केनहानक कोनो वंश नहि रहतैक आ ने हुनक वंश परम्परामे सँ केओ दाऊदक गद्दी पर बैसताह। एहि बातक भविष्यवाणी हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे पवित्र पोथी बाइबिलक एकटा महानतम हिस्सा अछि। आ इएह कारण छल जे यूसुफ यीशुक पिता नहि भऽ सकलाह। यूसुफ केनहानक वंश परम्परामे सँ रहथि आओर केओ ई नहि बजलाह जे दाऊदक गद्दी पर आओर केओ बैस सकैत अछि एहि वंशक साथ, अर्थात एहि वंशक अंकुर। एहि बातक अहाँ एहिठाम पवित्र पोथीमे देखलहुँ हेँ जे बड़ स्पष्टताक साथ बाजल गेल अछि। एहि बातक भविष्यवाणी हमरा लोकनि आगाँ सेहो देखब। 33 अध्याय के 17 पद में एहि तरहक भविष्यवाणी कयल गेल अछि। एहिठाम हमरा सब देखैत छी कि परमेश्वरक ओहि भविष्यवाणी के जे यिर्मयाक दिस सँ भऽ रहल अछि, हुनका सब गोटे के सावधान कयल जा रहल छनि कि अहाँ सब प्रभु के विरोध में नहि जाउ। यिर्मयाह के दुख छनि, एहि बातक ओ बेर-बेर कहैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तँ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।